ना ना किया काने छा ना तू किया काने छा? आ बौआ बाबू चल गेल, हम छियो ना तोर देखभाल के लिए। आ बौआ तू तो छे, लेकिन तू तो छोट छी ने, लेकिन देखी गाम घर के एकोटा नहीं एलो है ना, केना की काम क्रिया में की करबी नहीं करबी कोनो पता नहीं छौ रे बेटा। ना कहि देने छियै सब गौआ के कहि देने छियै, कहलियै आइ हमरा बैसार है कल आबै पर, सब कहलकै ठीक है। आइ बाबू रहे अबिते हेतै सब तो कते गांव के लोग एगो दूगो अबिते रहे छल। ना तू किया काने छै? करे तो तू हमरा सबके बोल भरोस देबी, आ तू यहाँ ना रहबी तो हम सब कना रहबै? आ चुनालाल। हाँ काका एलू। ओ इधर छी? हाँ काका आओ आओ बैसू इधर। अरे की कहियौ आइ बैसू। अरे हिनका देखी नहीं अबै छलखुन, लेकिन जबरदस्ती हिनका पकड़ के लेलियै हँ। प्रणाम बाबा। खूब खुश रहो। बैस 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 काका। हाँ अब तो हमर बाबूजी चले गेलखिन दुनिया से, अब तो अहें सब कुछ करबै। आँय अब की केना हेतै से कहि दियौ अहूँ सब। कथी लए तू जे मायूस भेल छ? आइ भरोसा राख रे, हम सब छियै ने गाँव समाज के लोग। नहीं काका, बाबू रहै छलै तऽ हमरा बहुते रहै छै गुमान, कोनो तरहक दिक्कत नहीं होतो, बुझला कि नहीं? राइते खिना जे है मंदिर पर रहिए बैसल, लोग सब जे है तोरे बारे में जे अदखोई बदखोई करै छलो जे चुनालाल गरीब आदमी है, कतऽ से करतै की करतै कहाँ करतै, लेकिन हम सब कहलियै की काका? कहलियै हाँ चुनालाल है कोनो आरी गुरी आदमी नहीं, उ ताव करतै, उ जे है खर्चा करबे करतै, बुझली? तें दुआरे हम दौड़ दौड़ एलियै हँ। काका हम तो कहब कि कुछ एहन उपाय करू से कम खर्चा में भ जाए हमरा सब किछु। रे कथी ला तू नाव हंसाबै ला तैयार छ? आइ कनी मनी के तू की बात कर रहली हँ? आइ रे नहीं 5 गाँव के खिया क त कम से कम गाँवों के देबही ना भरि पेट 3 दिन कम से कम। बौआ सब जाना एना जे कहि रहल छी कतौसँ जे छै से देबै, एक तऽ हुनका इलाज में सब पैसा गेलै, कर्जा सब डूबल छी, केनाहु के एहन उपाय बता दियौ जे हुनकर कर्म क्रिया भऽ जाय। हमरा नहीं ओते सकार्था छै जे ओतेक हम भोज भात देखियौ करबै। ई सब हम नहीं कहि रहलियै हँ, हम तऽ हुनका आत्मा के शांति के चलते जे है जे कहि रहलहुँ हन, ओकरा नीक से जे नहीं भोज भात खिएबै लोक सबके तऽ हुनका जे मुक्ति नहीं मिलतै। कहलियौ अरे नाव हंसाए वाला काज नहीं कर, बुझली कि नहीं? एकदम दिल खोल के चाही जे हम गदगद कऽ दिए भोज के, कोन तरह के ओहिमे दिक्कत नहीं होय, है ना? केना हेतै काका? आँय अहाँ सब तऽ देखते छियै केहन स्थितिमे हम सब रहि रहल छी। आ बाबू जिंदा छलै तऽ देखबे केलियै दवाइ बीरोमे एकदम हम दूर दूर के बेच देलहुँ, जे हो छल 1 कट्ठा जमीन 2 कट्ठा ओहो बेच के हटा कोनो देलहुँ। चीज जे हिम्मत से होय है, तू हिम्मत बांध ना, पैसा होइ छै वही ना आबू लगतौ, लेकिन जब कल भी ना तो सब जे आसान काज भ जाय। दुइये आदमी में 2-3 आदमी में बैसार भरल छै। 2-3 आदमी में होते केना नहीं, तऽ बजेने रहे पूरा गांव के लोग के। हाँ। लेकिन कनिया एको गो आदमी नहीं एलै, देखै छियै? उहे तऽ हम कहै छी कि 2-3 आदमी में केना बैसार होइ छै। हाँ। आबे के चाही ना, गांव समाज में रहै छै नहि तऽ बुझै भरि गांव के छै। लोग कहिते ने बैसार में। गांव घर के लोग सबके रे हम छे सामाजिक लोग जे समाज के पकड़ के चलै छै, तें ना हम एलियै हन तोरा उपकरि के पूछे ला। आई में तऽ ओतबे ने मजिल उजिल जाइ छै तकरा सबके पुछबाक चाही कि कनी घर अबै, कनी एहन दिन एहन राति है, करे खाइ के होतै। कनिया पुछलखिन नहीं से माय? हमरा कोई छै बच्चा हमर वएह कर्ता भऽ के छै घर, सब गोटा के केकरो केकरो दिया समाज पठा देलियै, ओना नहीं होइ छै। समाज लोग कोई नहीं एलखिन। केना अयतन? कोनो बात देखिए हिनका काने से की हेतन? देखबे करै छथिन कि समाज में तऽ सब बढ़िया से करै छै भोज तिहार, आ हमरा ससुर में तऽ देखबे कलखिन एकदम लगातार चले 7 दिन 8 दिन भोज। ए अरे यहाँ के ससुर के त बाप रे बाते जुदा है। ससुर में जे भोज भेलै बाप रे गद गद भ गेलै आदमी खा नहीं तेरा गांव के सावा रहे नेतनी तैयो खा पी के एतो बढ़ गेलै। अभी तक लोग नाम लै छै। अहाँ वाला जे परतर करबे त हमरा ई गरीब के कहां से कर सकै छियै कनिया? देखथिन माय हिम्मत नहीं हारथिन आ केना नहीं करथिन। सबके खाइ अलै ना हिन्ने जे नहीं खिएथिन त लोग की कहतै? समाज में को रह देतन हिनका? वह त हम कह रहल छियै चुनालाल के कि हिम्मत बानी रे, हिम्मत बानबी सब चीज धड़धड़ा के भ जेतौ। बुझली कि नहीं? हिम्मत केना बानी है ई तो जानै छथिन जे साल भर से हमर घर वाला बीमार पड़ल रहे, इलाज करैत करैत धूर धूर के सब बिक गेलै, कर्जा से हम तर भ गेलियै, कतौ से हम समाज लोग के हम भोज खुएबै। देखथिन उ सब त जानबे करै छै कि लाज बारे में दुनिया के पैसा कौड़ी लगै छै, लेकिन की करथिन अब काम तिहार है त करबे न करतन। चलथिन हम सब खिएले 4 गो 5 गो सब्जी त 2 गो सब्जी त खिएथिन नै। हम सब 13 13 14 गांव के आदमी के खिएलिन त की करथिन? अपना गांव के त खिएते, अपना समाज के, अपना गांव के। वएह कहै छियै जे 5 गांव के नहीं खुएबै त गांवे भर के जे सब जना भोजे द दियौ। नहीं 4-5 रंग के सब्जी होतन, एके 2 रंग के खिएथिन। अब जे होय छै से त करबे न करतन। नहीं पार लगते कनिया, कोई के मेहनहार नहीं। अखन छोट गो बच्चा के हमर कोन भरोसा छै? जे है 5 कुंटल दूध केना के कम कर्म क्रिया केना हेतै से हमरा बता दे। उ नहीं हेतै हमरा। देखथिन माय हम बताबै छियै हिनका। देखी रे ओय my देखी के त करे रहले। अच्छा सुनथिन, अगर ई जे नहीं खेतन पियतन त समाज के लोग की कहतै? घर वाला मरलै, बाप मरलै आ देखियो कोटा काम क्रिया निकल के समाज में कोई चले देथिन? समाज में कोई खड़ो देथिन? वह न कह रहलियन जे नाव कथि ला तू हां सेवा समाज में, वह न कहै छियै। आइ हम कहां कहै छियै से नहीं खिएबै? हम त कहै छियै गाड़ियो गोरा के अहां धुआ देबै अपन उतरी के। कथि 11 11 आदमी समाजो के बाहर देते, घर से बाहर निकाल देते। कम से कम एक गांव के आज तक रिकॉर्ड है गांव में जे 11 आदमी। अगर 11 आदमी के खियता चाहे 5 आदमी के खियता तो लोग की कहते? साई मर गेलै, बाप मर गेलै, कोनो गमे नहीं रहे, 1-2 आदमी के खिया के निमहि गेलै। हमेशा लोग ताना मारते। हिम्मत नहीं हारतन चुनालाल, हिम्मत रखतन सब कुछ भ जाए। बुझलही रे 5 कट्ठा बिको जेतौ त फेंक दियै भोज में, बुझला बौआ? कहलहुँ आके हमरा एको दूर नहीं बचल छै, हम कतौ से 5 कट्ठा लेबै? हे भगवान। त कहना कुरिया होत ना घर वाला। अरे कहना कुरिया नहीं होत त अपना समाज के में सुन ना, अपना समाज में त पैसा देते कि नहीं देते? हमरा से मांगते त हम ही 5000 रुपया चला देबै। देखियो देखियो सब आदमी हिम्मत करबै। मुंह के बात छीन लेलकै। नहीं कनिया आय हमरा अहाँ 5000 रुपया देबै आ फिर किछ दिन के बाद हमरा कंठ देबै जे के बुढ़िया पैसा ला त कनिया हम कतौ के पैसा दे। देखथिन बात बुझियौ ना रे, ठीक है त कहै छथुन रे गांव में जखने कोई मरे खपै छै त यह बेचारी जे पैसा सोना चानी बन की धलै छै, बुझलियै कि नै? ओइ बदला में पाई द दे बौआ, ओकर काज त भ जाइ है। अब गांव घर के बात हमरा में अंतर छै बौआ, हमर गरीब के हालात अहाँ जानै छी। एना काज नहीं होत जे गहना गुड़िया है मंगलसूत्र कोन काम के बौआ? उहे न कहै छै मंगलसूत्र दीप कनिया के 5000 के भैया 5000 के बदला अगर कते के जेवर होतै 10000 के होतै 15000 के होतै 25000 दियौ ना। उहे न कहै छै 25000 के होतै त हम 25000 देबै में हम पीछा हटै छै। आइ तक हम समाज में केकरो पैसा दिए में हम पीछा नहीं हटलियै ने माय, जे जते मंगलक तते हम द देलियै। ई मंगलसूत्र देखै छथिन जरलाही काकी के जे मरि गेलखिन बुढ़वा तो हुनको पैसा नहीं रहे तो हम कहले 5000 एनते चला देबै, लेकिन लऽ के अयलै तऽ देखलियै जे है 2 भर के, तो ओहि पर हम कहली कि से अच्छा ठीक है अहाँ के हम जे 25000 30000 दऽ दै छी, तऽ 30000 हुनका देलियै। हां हां 30000 देला। देखिए कते नीक एतनो से जे नहीं भेलै तऽ उ जे केलकै ई की कहलकै 5 धूर जे बाड़ी रहै आ 1 कट्ठा घरारी दुनू मिला के ओहो बेच देलकै। देखी बुझ तब न आब जे है ना भैया सुनथिन ना, आब भऽ गेलै कंपटीशन के दुनिया। तू 2 गो तरकारी खिले त तोरा से कोनो हम 3 गो खियबै, तू 3 गो खिले त हम 4 गो खियबै, तिहान भऽ गेलै। नाम कमाबे के चाही कहै छै नहियो रे खाली सब नाम कमेलक सब जगह बौआ सुन। अखने जे ई बच्चा नाम हंसा देतै त एकरा पंक्ति में बैठ के खा देतै गौआ, कोई नहीं खाइल देतै। काका आइ तू सब जिद करै छ कनिया त कहै छियै ने हमरा पास जे छै से कोनो गहना जेवर छै सबटा इलाज में चलि गेलै। आइए ओहो दिन रही हम मंगलसूत्र पहनी से त हेबे होते ना कनिया। किछु जेवर नहि छै, एकेटा मंगलसूत्र छै। कखन मुसीबत बेर विपत एतै ताहि लए हम रखने छियै कनिया, ओ हम अहाँके नहि देब। माय ऐसे बड़का कोनो विपत होतै? आइ भरि समाज लोक सब बेइज्जती करै छथिन आ हिनका चलऽ नहि देतन, समाजमे बैठऽ उठऽ नहि देतन, तऽ एहिसँ बड़का कोइ बेर विपत होइ छै? आरो बेर विपत होतै तऽ हम छी ने, आरो समाजके लोक है ने, कैला चिंता करै छथिन? देखी तऽ भैया, बैठू, यहाँ बैठू, बैठू। कोनो बात जे है स्थिर से बतिया के चाही, कहै छियै तभिए कोनो सजेशन निकलै छै ने। गांव समाज के लोक रहै कथी ले है? इएह सब बेर विपत के लिए रहै छै। आइ तक तोरा जे हम कोनो दोसरा आदमी समझ लियौ? आइ तू तऽ अपन लोक भेली, त्या दुआरे ने उपकर कैलियो हम तोरा पास में। आइ कैले खिना जे भूजा खैली चौक पर, तऽ आर देलियो ने बाँटि कऽ दैयो ने रे। आइए कोई बैठार में आयल छै कोई गौआ, वएह ने हम कहै छी, सब आदमी सब जगह नहीं अबै है आ सब आदमी सब जगह सजेशन नहीं दै है। की कहै छियै बौआ? तऽ कहलहुँ कि रे अहाँके मोन है कि जे हम सोना चानी नहीं बनकी धरी? नहीं, हमरा छेबे न करे एगो मंगलसूत्र। अच्छा रास्ता एगो बता दै छी ना। कथी? कहे के मतलब ई भेलै जे अहाँके जे पंचायत भवन के चाबी अहाँके दिया दै छी। हम की करबै लऽ कऽ बौआ? अहाँ या अहाँके बेटा दुनू आदमी जे पंचायत भवन में रहब, चाबी दिया दै छी पंचायत समिति से, बुझलियै? हाँ, पंचायत भवन में। ई जे जगह है एह शानदार शानदार रोड साइड के जमीन भेलै। आते लाइन होटल खोल लेबै अपना। देखियो देखियो, अहाँके तऽ कहना ही रही जे लाइन एगो खोले के मन हमरा कऽ रहल हन, तें दुआरे जे ई जमीन जे है इएह जमीन पर लाइन खोलवा दै छियै। आइ बदला में अहाँके पाइ दऽ देबै, हमरो काज भऽ गेलै आ अहूँके काज भऽ गेल। आ रहै ले जगहो मिल गेलै पंचायत भवन। वएह ने कहै छी, सबटा बिक गेल, इतनी घरारी हमरा बचि नान टाके हमर बच्चा आगे भविष्य की हेतै नहि हेतै। एखन केना हम कभी एक दुख मांगि के ओकरा हम पढ़ेबै लिखेबै, आगे के बात नहीं ना सोचथिन, गुजर बस करबै। बौआ हम नहीं जाम पंचायत। देखियो देखियो बताइया के आगे की होतन नहीं होतन सब अभी सोचै अभी जे काम या मत पर से करब ने पहले। काका ई अहाँ सब की बाजि रहल छियै? चुप रह चुप रह, तू नहीं बाज। देखियो पढ़ाई कहाँ से एकरा पढ़ेबै लिखेबै? जब आदमी गाँव गाँव समाज के भोज भात नहीं दऽ सकै छियै तऽ पढ़ाई में कते खर्चा, अहाँके तऽ बुझे के चाही ना। आ पढ़ाई लिखा का कथी होतै? अभी से कमाते तऽ दूगो पैसो होतै, अहाँ निक से रहबा बच्चा कुछ मतलब आगे। अरे तऽ जे होटल खोलबै तऽ होटल में बेचारा बर्तन मजतै है कि नहीं? छी अहाँ सबके समाज आ यहाँ ओहि में रहब। हाथ जोड़ के कहै छी हम भीख मांगि कऽ बच्चा के पढ़ेबै लिखेबै, ई काम क्रिया के लेल अगर अहाँ सब मदद करबै। मैं तोर समझे वाली नहीं हो, नहीं तो हम जाकर सुना ना हमरो आंचर फैला के हम भीख मांगि कऽ और 11 जन केना हम कहै छै से हजाम लौआ बाभन सब उकरीन हम बेटा के हम देख बौआ लौआ बाभन से त उकरीन भ जाइथिन, 11 आदमी के त खिया देथिन, लेकिन देखबै ना ओहो कोन 11 आदमी अबै छन खाइ हिनका? आँय सबके घर में जाइ छै त थारी थारी तगारी अपने घिन भ चल जाय गो त सुनियो ना सुनियो ना अहाँ सब हमरो काका कहलु अहाँ सब जिद करै छी तऽ गाँव में मर्दे पुरखे सबके एक गोरा के घर ऐसे पाक नहीं होय वाला हो तोरा। चूना लाल भोज तिहार भोज तिहार सबसे पहले होइ छै तऽ बच्चा सबके होइ छै, आ एगो घर से 4 गो 5 गो बच्चा निकलतै, आ मर्द पुरुख लगा केना निमहि जैथिन? आ बच्चा तऽ बच्चा, आ हम मौगी मेहर कहाँ जबै? हमहूँ सब तऽ खबै ना। कनिया ई बात जे अहाँ कहै छी आशीर्वाद दियौ हमरा बच्चा के, ई पैघ हेतै। देखथिन माय, हम तऽ आशीर्वाद जे छै से नीके सुखे रहतै तऽ शादी विवाह में हम सब गोटा के हम खुआ देब। शादी विवाह में बात नहीं होइ छै, सब समय सुनथिन करू कनिया, सब समय तऽ ई है तऽ लोक की कहतन कि सै मर गेलै ककरो नहीं खियलकै, ओहे के ना थुकथिन। आँय आ गाँव घर के एकोटा मौगी छोटा रहै देतन, सब में तो तगारी लऽ कऽ चलि जाइ छलखिन, एक आदमी के जगह पर 2 आदमी के पारस लऽ अबै छलखिन, आ खियाबे बेर आले तऽ पीछा हटै छथिन। ई सब नहीं होतन। ई तऽ हम जाइ छी, कहै छै नाम होय के चाही तेन काज करू। हां जतबा सकबै ओतबा ने करबै काका। अहाँ सब जबरदस्ती हमरा कहै छी 5 गाँव के खियाउ, हमरा 5 गांव के नहीं, 5 गांव के कहां कहै छी हम सब? अपना गांव के अपना जे समाज है, अपना जे गौवा घरवा है तेकरा त खेथी ना। अपना गांव में जते आदमी मजिल गेलन तेकरा सबके त खेथी ना। 5 गांव के कहां हम सब कहै छी? हम हाथ जोड़ के कहै छी अहाँ लोग, अपने हमरा जे छै सकर्ता छै नहीं उसे गांव के नहीं खिया सकै छी। देखथिन मां ई हमरा ऊपर रहतै, सुनथिन ना, अकेले हमरा पर रहतै त हम कुछ कहियो सकै। गरीब के हालात बोले रे बाबू। देखथिन भैया, हां अकेले हमरा हिनका बात रहतै जे खा लेबै दुई आदमी मिलका छोड़ देबै नहियो खेबै त काम चलतै त भइयो जेतै, लेकिन भरि समाज के लोग हिनका से ज्यादा त हिनका हमरा रहतै कि एकदम छोटा के केस उखाड़ ले। इहे सब के ले बैसार है ना, इहे सब बैसार गेल उल्टा पुल्टा बात कहैयो नहीं बुझे। कनिया कनिया हां कहथिन भैया, कहलौं कि हां हमरा विचार से कि दोनों आदमी जमीन मिलकर ल लिया। उहे ना कहै छियै, एक बार खाली हां करथिन तब भी हम हाथ हाथ पैसा गिन देबै। उहे ना कहलियै, अरे हम त मन होई कि लाइन होटल पर खोल दिए ताकि जे खूब चले धंधा हम। बहुत अच्छा सोचलखिन। आ यहां हां विचार के हम त पेट्रोल पंप ना खोल देबै, जमीन ल ले चट्टी हम पेट्रोल पंप खोल देबै। अरे ये इतने जगह में केना पेट्रोल पंप खुलत, एत त गाड़ियो नहीं घूमतै। भैया एना होत ना कि पहले टीना में लाकर तेल बेचबै, हां ओइ के बाद बगल वाला त जमीन बेचबे करते कहीं, ओइ के बाद बगल वाला जमीन खरीद के आ पेट्रोल पंप खोल देबै, गाड़ी अतै आराम से घुमा के तेल भरा के चल जतै। एक नंबर हाथ दिमाग लगेलौ हन, बुझलियै? तब लेट कोन बात के, पैसा लाओ घर से निकाल के दइए दै छियै, बुझलियै? सुनथि ना, हां तब त सब बात फाइनले भ गेलै। हम जाइ छी पंडित जी के बजा के लाबे आ पूजा पाठ करवा के जमीन के आइ हमन करवाइए लेबै। देखियो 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 तुरंते बात जे केलियै तुरंते अहाँ फाइनलो करला चाहै छियै। देखिए त आरो अच्छा है ना, नीक दिनो है करवा लेबै त आरो ठीक रहतै ना। हां ठीक है, अपना सबके मर्जी भेलै नै, हां त पाइ अपने सब देबै की? हां सही बात कहै छी बौआ। सुनल काका की कहू, कहलौं कि समिति बाबू से बात क क आ हिनका दुनू के जे है पंचायत भवन के चाबी दिया दियो ताकि दुनू रहते वहां में। जाइ छी बात करबै आ जमीन खाली क देते। चलथिन कथला लेट करै, उठो उठो ना, आब कथी ला काने खींचा, तो समस्या दूर भ गेल, टोटल समस्या के हल भ गेल। हां कथी समस्या हल भ गेलै बुआ? नहीं बुझलियै, ई जमीन बुझियो हम सब ल लेलियै आ ओइ के बदला में पाई अहाँ के the देबै, काज क्रिया अहाँ के घर वाला के भर जायत। 50,000 रहे ले जगहो मिले गेल वएह ना, 50,000 हिनका बेसी क देबै जे 2-3 साल आराम से खैथिन। ई हरगिज सोने हम the सकै छी, ई जमीन हम ई घरारी ना नहीं बउआ। त की करै करथिन, की करबी हां बाबू? गांव समाज में रहबी त गांव समाज के त बात मजर करिए पड़त। देखियो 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 चुनालाल हिम्मत करै है, सही बात, समझदार बेटा है ना, जानै छै ने कि आखिर गांव समाज में त हमरा रहे पड़त ना। ई एक बिता घरारी ई जे हम अखन समाज के लिख देबै त आबे वाला भविष्य में तू कत रहबी रे बउआ? रोड पर देखियो पंचायत भवन के चाबियो दिया देलियै आ कोई कत रे पंचायत भवन में दुनू आदमी रहबै, की करबी बे? लेकिन गांव समाज में तो सब दुसबे करतो ना। आय की कहते फलामा के फलामा मरले तो ओकर बेटा कोनो काम क्रिया नहीं केलकै, सब बात सोचे के है ना बउआ। ओहिना समाज में तो दुसबे करते, लेकिन रोड पर जे सब दिन रहबी बउआ तखन के जे छै से तोरा सहायता करतौ। दोस्ते त दोस्ते हम नहीं घरारी लिखबो। हम कहै छी रे हम अपन आदमी छी अहाँ के, त गलत हम अहाँ के सलाह देबै? आय आय अपन फरीक भेली आय अपना जान के एते मदद कर रहली हन, फिर अहाँ कथी लै कर रहली? अपन आदमी छी ई त मान लो, लेकिन ई घर से हमरा किया my बेटा के बेघर कर रहल छी? कौन मदद करे छी बेटा? क्रियाक्रम में जे पूरा भागीदारी ल रहली हन। ढोरबा चाचा अपन आदमी है कन पूरा सोचता है से कथी न बउआ, समाज में रहे के है ना आखिर, आ जेकरा खेने खैने छै तकरा त खेबे करबै। कोनो गरीब दुखिया होय त समाजे के लोग साथ दै है, उहे ना। आ आगे की होत नहीं होत से कैला सोचै छथिन? हो सकले हिनका आइ बेच लै छथिन, हो सकले हिनका बेटा कमौते होते तैसे ज्यादा रह लेथिन। नहीं कनिया हम नहीं जा। अरे बेटे से टाका होई है बुझलियै, टाका से बेटा नहीं होई। कितनो कहते हमने घरारी बेचबो रे बाबू रे। चुनालाल चुनालाल रे कते कष्ट, लेट नहीं ना कर, चल ना जल्दी चाबी दिया दै छो पंचायत भवन की। देखथिन माय हमर सबके जाय के त आरो नै समाजक लोक रहे देतन सब ताना मार मार के की कहियो लड़ाई झगड़ा होते त झूठा के केस उखा लेता भगा देतन। अब तब तक कोनो गारंटी नहीं कि हमरा समाजक के लोके नहीं है। आ हिनका एकरा बाप के इलाज में हम बाद के खेत बेच देलिए लेकिन ई घरारी में बेटा ला बचा के रखलिए। हम ई घरारी यहाँ सबके हम नहीं लिखम नहीं लिखम ये कनिया ये त क्रिया कर्म कत्ता से करबै। अब जे आदमी मर गेलखिन उ लौट के थोड़ी ना ते आ उनका आत्मा के शांति के लिए त काम काम क्रिया त करी के पड़ते। आ जेकर खैले छन त त खिएबे ना करतन आ जनबे करै छन नहीं। चल चल ई सब जे सोचे है कर हमरा घरारी बेच के आकाश के भोज में पेट भरे तो वो करेला तैयार छी। हां हां बउआ की करबे यार कते समझदार है। चल ओते नहीं चिंता कर सब भगवान ई भेलै होशियार आदमी के काज नहीं ना कहै छी। चल चल कहली कि समिति जी के कहि के पंचायत भवन के चाबी दिया देथि ना ओहे ना कराबे जा रहलिए। हां हां बुझलिए कि ये हां एक नंबर जमीन हाथ लागल अपना सब। बाप रे भाई तो सोना के टुकड़ा बुझाई छै। 5 लाख रुपया से कम के जमीन नहीं है। हां लेकिन 150 से 75,000 रुपया में करा बात खत्म कर देबे। रोड साइड के जमीन है ये जमीन के देखते तो बाप रे कहां से कहां भाग जेते किस्मत तेज जैसे समझी जे हाथ लेके जमीन। चलथिन भैया ठीक है चल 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 बउआ तोरा कथि ले मुंह लटकेन छ की भेलो बउआ तोरा तो पता छौ हमरा मन खराब रहो पेट खराब है कई दिन से बुढ़वा के छोड़ देथि ना पिलिया के शिकायत से हो रो तू काले ते दुबारा आबो गेल रहियो। तोरा कहे के चाहिए ना जरा मन खराब है त नहीं लेतियो नहीं लेतियो में आइ अच्छा जाय दे लड़का का मुंह बैठा चल बीरता है अब हिनका सबके रहे के नहीं त हिन सब न समझथिन लेट भ गेल चल चलो सब चल। 4 दिन हमरा घर वाला के मरला न रहले हाय घर सब घर करे छै हम नहीं माय नहीं चिंता करथिन समाज लोग पहिले है हम नहीं जा। आहा कथि अहाँ बात कर रहल समिति बाबू वहां बैसल होते जाकर चलथिन ना चलथिन माय नहीं बउआ देखथिन त सुना लाल रे हम अपन तोर लोक भेलियो बुझला कि नहीं चलथिन कखनो मजबूरी होता त हमरा खोज लिया चलथिन ना हर वक्त पर हम साथ देबो। नमस्कार प्रणाम श्रोता बंधु हम दीपक दीवाना देख लेली अपने सभी कहानी जी। अखनो एना समाज में होइए गाँव में आदमी सोचे छै कि गाँव के लोग हमरा मदद कर रहल छै गाँव गाँव से ही उत्तीर्ण हैब हम मुदा गाँव समाज में अखनो भी एहन एहन व्यक्ति बैसल है जे मजबूरी के फायदा उठबै छै। आब ई कहियो कि एहन समाज के हेबाक चाही जे समाज के आदमी मदद के विश्वास लऽ कऽ जाइ छै जे मदद करता बेर कुबेर में और उ समाज एहन निकलै छै जे काल्हि जाकऽ ओकरा घरेसँ बेघर कऽ दै छै। एहन कखनो नहि हेबाक चाही। समाज में हमेशा मदद करऽ के सोचियो जे गरीब आदमी छै जे लसरल आदमी छै जिनका पास नहीं छै सामर्थ्य जे मतलब ओतेक 5 गाँव के लोग के खुआ पेता ओहन ओहन आदमी के एना देखियो जे केना ई निकलता काम काजसँ ओकरा ऊपर एतेक दबाव प्रेशर नहीं देल जाय कि एक लाश के बदला घर के 4 गो लाश निकले। एहन कखनो नहीं हेबाक चाही। सबसँ पहिले एहन एहन समाज के बदलू अपन सोच के बदलू तब जाकऽ अपन देश तरक्की करत। इएह के साथ जय मिथिला जय मैथिली। अरे रे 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 जाय कतऽ छी। अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या जियो मिथिला कॉमेडी चैनल तेकरा सब्सक्राइब कर लिअ लाइक कर लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके बुझलौ।